रहल छियै। एक भिनसर एलियै, अखन तक एकोटा काम नहि लगलै। ओ जोहो 100 रुपैआ कमाइ छलियै, दालि रोटी चलै छलै। आब केना करियै, रहियै यऽ कि गाम पर चलि जाइयै? रौदमे बैठल बैठल भरि दिन बर्बाद भऽ गेलै। देखै छियै, कनी काल आओर देखै छियै, कोनो काम धन्धा आबै छै कि नहि आबै छै। 5 किलो घी दीजिए तो। लिया हुजूर। ये तो मिट्टी का बर्तन है, इसको कैसे गाड़ी पर कैसे ले जाएंगे? प्लास्टिक के बर्तन में घी खराब भऽ जाइ छै। अच्छा। तो एहि दुआरे ई बर्तन यूज कयल छै। एहिके लिए अहाँ एगो लेबर कऽ लिअ, फर्स्ट क्लास छै। लेबर कहाँ मिलेगा? लेबर एहि बगले में मिल जायत। ठीक है, ठीक। हजार भेलै। 1000। झूठो गिन। हाँ, गनिए तो। पूरा गिना हुआ बंडल है, बैंक से लाए हैं। 2, 3, 5, 10, 20। ठीक छै हजूर। ठीक है, ठीक। अरे लड़का, रामपुर जी। रामपुर चलोगे? कथी लऽ कऽ जबाक छै? घी है इसमें, घी। अच्छा, एहि लऽ कऽ जाइके छै रामपुर? हाँ, 500 रुपया देंगे। 500 देबै? हाँ, 500 देंगे। तऽ ठीक छै, चलबै की। अहाँ गाड़ी लऽ कऽ छियै? हाँ, गाड़ी एना तो करू, हम बढ़ै छी पैदले, अहाँ गाड़ी लऽ कऽ हाँ। रसे रसे चलि आयब, हेतै ने? हाँ। ठीक छै। ठीक है। तऽ हम चलै छी। ठीक है। बाप रे बाप, सब दिन तऽ 100 रुपैआ कमाइ छलियै, ओहिसँ तऽ दाइले रोटी नूने तेलमे सजि जाइ छलै। आइ तऽ तते बढ़िआँ सेठ जी भेटलै, आइ तऽ 500 रुपैआ देलकै। बाप रे, आब हम कोन उपाय करबै जे काल्हिसँ हमरा ई घैला तैला अगरम बगरम नहि उगहऽ पड़त, बोरिया तोरिया। 400 रुपैआ तऽ बचतै खा पी के। से नहि तऽ की करबै? लगबै छियै दिमाग। हँ, 400मे एगो बकरी खरीद लेबै आ बकरी जे बिएतै बाहतै, ओहिमे सँ छागर हेतै, पाठी हेतै। तीनियो चारिओ टा जे छागर भऽ गेलै, 8-10 हजार रुपैआ तऽ ओनाहिए भऽ जेतै। आ तब की करबै? तऽ ओहि लऽ कऽ भैँस खरीद लेबै। भैँस जे बिएतै तऽ ओहिमे सँ की करबै? पारी छोड़ा लेबै आ भैँस बेच लेबै, 40-45 हजार रुपैआ भऽ जेतै। ओहि लऽ कऽ एगो नमहरका किराना दोकान खोलि देबै आ किराना दोकान जे खोलल भऽ जेतै, ओहिमे सँ जे कमेबै तऽ सोना चानीके दोकान कऽ लेबै, शीशाके गेट लगल रहतै। बाप रे बाप, हम तऽ तुरन्ते धनिक भऽ जेबै। शीशाके गेट लगल रहतै आ कुर्सी लेबै घुमौआ, ओहि घुमौआ कुर्सी पर बैठल रहबै आ पाछूमे रहतै अपन घर, रहतै धियापुता, रहतै ओहिमे। छौड़ा आरके पढ़ा देबै, ओ तऽ डायरी कहतै हमरा अंग्रेजिएमे। ओनऽसँ निकलतै, हम रहबै कुर्सी पर एनामे हे बैठल। कहतै, डैडी, खाना खा लो। हम रहबै ओहि घुमौआ कुर्सी पर बैठल आ ओनामे हे घुमबै आ कहबै, बेटा, अभी नहीं खाऊंगा। बाप रे बाप, सेठ जी आबैत हेतै, की कहतै? आब तऽ जुलूम, बाप रे बाप, जुलूम भऽ गेलै। हे भगवान, आब हमरा हमर तऽ सोना चाँदीके पूरा दोकान चलि गेलै। बाप रे बाप, जुलूम भऽ गेलै। ई तऽ फूटि गेलै। जेहो हम विचारने रहियै, सब सपना टूटिके चूर चूर भऽ गेलै। आब हम की करबै? बाप रे बाप, हमर तऽ सोना चानीके दोकान चलि गेलै। काल्हिसँ फेर हमरा वएह जीवन लीला शुरू हेतै। बाप रे बाप, आब अरे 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 अरे। अरे बाप रे बाप, जुलूम भऽ गेलै हो देवा, हे भगवान, जुलूम भऽ गेलै। अरे बाप रे बाप। अरे लड़का, ये क्या कर दिया तू? मेरा सारा नुकसान कर दिया। अरे सेठ बाप रे जी। बाप। सेठ जी, अहाँके की नुकसान भेल? सेठ जी, नुकसान तऽ हमर भऽ गेल। आ तुम काहे रोते हो? नुकसान तो मेरा कर दिया तू सब कुछ का। तऽ हमर भऽ गेल। अरे, सारा सामान मेरा फोड़ दिया, तू बोलता है नुकसान मेरा हो गया। अहाँके तऽ 5 किलो घीए बर्बाद भेलै सेठ जी, हमर सोना चानी के दोकान चलि गेलै। अगर हमर वीडियो यहाँ सबके पसंद आयल हैत तऽ सब्सक्राइब करब, लाइक करब आ घंटा के निशान दबेने नहि भूलब। धन्यवाद।